जय मिथिला जय मैथिली सब गोटाके प्रणाम करै छी। चलू तब वीडियो बनेनाइ शुरू करै छी। तऽ गरम पानिमे हम कनि नमक डालि देलियै आ ओहिमे मटर छिलला एक उबाल अबै तक, मतलब एक बेर ओ खुलि जेतै तऽ मटर उतारि देबै। एखन मटर तऽ बढ़िआँ अबै छै ने मार्केट बजारमे, तऽ ताहि दुआरे हम उतारि कऽ छानि लेलहुँ हँ। आब एकटा लोहिया बैसा देलियै गैसपर। लोहिया बैसा कऽ सरिसोके तेल डालि देलियै आ एहिमे उसिनलहा आलू डालि कऽ भूजि लै छियै। उसिनल आलू कनि बढ़िआँ होइ छै, ताहि दुआरे हम भूजि लेलहुँ आलूके। आब फेर ओही कढ़ाइमे तेल डालि दै छियै, जीरा, हीङ्ग। हीङ्ग जरूर सब डालब आलू मटरके सब्जीमे, हीङ्गके बढ़िआँ स्वाद अबै छै। एक तेजपत्ता आर एकटा सुखलका मिर्ची दऽ कऽ फोरन भुना गेल तऽ आब ओहिमे प्याज डालि देलहुँ हँ। प्याजमे कनि कलर आबि गेलै तऽ आब अदरक लहसुनके पेस्ट डालि देलियै। यदि अहाँ अदरक लहसुन नहि खाइत हैब तऽ अदरके टा डालब। आओर मसाला किछु डालि दै छियै। सब किछु भुजा गेल, हरा मिर्चियो डालि देलियै, तऽ धनिया पाउडर, जीरा पाउडर, हल्दी पाउडर, मिर्ची पाउडर सब डालि कऽ भुनि लेलहुँ हँ तेल छोड़ै तक। तेल छोड़ऽ लागल तऽ आब ओहिमे टमाटर डालि देलियै। टमाटर गलै लए कनिके नमक डालि देलियै आ ने सब चीज भुजा गेल तऽ आब आलू मटर जे भुजि आलू मटर जे रखने छलहुँ हँ से सब डालि दै छियै आ बढ़िआँसँ मिक्स कऽ दै छियै। मिक्स कऽ कऽ एहिमे पानि डालि दै छियै। भुजा गेल तऽ गरम पानि हम डाललहुँ हँ। गरम पानि डाललासँ सब्जीके स्वाद बढ़िआँ होइ छै, तऽ अहूँ कोशिश करब गरमे पानि डालैके। आलू मटरके सब्जी बहुत बढ़िआँ बनिकऽ तैयार हैत। तऽ आब स्वादके हिसाबसँ नमक डालि देलियै। नमक हम पहिनहियो डालने छलहुँ हँ, ताहि दुआरे कनि कम डाललहुँ हँ। आ लास्टमे गरम मसाला डालि देलियै। गरम मसाला डालि कऽ कस्तूरी मेथी डालि देलियै, जे कस्तूरी मेथीसँ आओर बढ़िआँ स्वाद हेतै। अहाँ लग यदि नहि हैत तऽ कोनो बात नहि, छोड़िओ सकै छियै। तऽ देखियौ, सब्जी कतेक सुन्दर बनि कऽ तैयार अछि। रोटी पराठा सबके साथमे बहुत अच्छा लागत। तऽ चलू, आब परोसि लै छी सब्जी। तऽ केहन लागल अहाँ सबके वीडियो, जरूरसँ बतायब। वीडियो नीक लागय तऽ अहाँ सब लाइक सब्सक्राइब जरूरसँ करब। Thank you.